देख रहल छियै जे सामने पूरा तैयारी भऽ गेल छै जे बालिका सब जे छै से मानि लिअ एहिठमा एहि ट्रैक पर मे एखन 60 मीटर के जे ई दौड़ के दौड़ हेतै, तऽ दौड़ के लेल ओसब जे छै से पूरा तैयार भऽ चुकल छथि। आब सर के जे छै से 1 2 3 कहैत देरी ओसब जे छै से दौड़नाइ चालू कऽ देता, ओसब जे छै से दौड़नाइ चालू कऽ देता। आओर हम के प्रोत्साहन प्रत्येक विद्यालय मे हेबाक चाही। विसिल बाजि चुकल छै, देख रहल छै सबटा बच्चा जे छै से दौड़ रहल छथि। नमस्कार, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिल में। एखन हमसब उपस्थित छी बाबा नागार्जुन स्टेडियम बेनीपुर में। जो हमसब बात करी स्पोर्ट के क्षेत्र में तऽ जतेक भी प्रखंड और ग्रामीण स्तरीय बच्चा सब छै हुनका सबके एकटा दिशा निर्देशक अतिशीघ्र आवश्यकता छै और वएह के एखन चलि रहल यऽ प्रखंड स्तरीय मेगा स्पोर्ट्स आयोजन उत्सव 2022, जकर मुख्य अतिथि जे छै से प्रोफेसर विनय चौधरी जे विशिष्ट अतिथि छलथि या चौधरी मुकुंद कुमार राय जे एखन जे छै से प्रखंड के प्रमुख छथि और संग संग अति विशिष्ट अतिथि में छथि श्रीमती कुमारी भारती जी। और एही के बीच में एखन अहाँ सब देखिए रहल छियै जे हमरा पाछू में जे छै जतेक भी बच्चा सब छै से जे छै से एहि प्रतियोगिता में भाग लेने छै, जाहिमे प्रखंड स्तरीय विभिन्न विद्यालय के बच्चा सब एहि जगह पर में उपस्थित छथि और ओ सब अपन अपन प्रतिभा देखा रहल छथि। और वएह प्रतिभा के संग जे छै से एखन अहाँ सब देख रहल छियै जे पाछू जतेक भी बच्चा सब छै एखन जे छै से तुरंत में बच्चा सबके दौड़ के प्रतियोगिता भेल हन और आब जे छै से बालिका सबके दौड़ प्रतियोगिता भऽ रहल अइ। और वएह के बीच में एखन अहाँ सबके पाछू ओहिना देखाइत हैत। हम सहभागी के कहबनि जे कनि एहि साइड आबि कऽ और एहि साइड के जे छै से पूरा अहाँके दृश्य देखा देता जे एहि बीच में ई ट्रैक बनायल गेलैए, जाहिमे एखन जे छै से मानि लिअ 60 मीटर के दौड़ के प्रतियोगिता हेतै। और जो हमसब बात करी तऽ सर सब देख रहल छियै जे लगातार मेहनत में लागल छथि जे एहि बीच में जे भी व्यक्ति आबि रहल छथि, चूँकि ओहिसँ दौड़ऽवला के छै से बेसी दिक्कत हेतै और दिक्कत भेलाके बाद जे छै से मानि लिअ ओ गिर पड़ि सकै छथिन, ताहि दुआरे हुनका सबके पूरा जगहके खाली करायल जा रहल छै। और एहि बीचमे जे छै से एखन देख रहल छियै जे आब दौड़ प्रतियोगिता हेतै। और हमसब जो बात करी तऽ हमरा गामके बच्चा सब जे प्रखंड स्तरीय बच्चा सब छथि हुनका सबके अन्दर प्रतिभा बहुत रूपसँ छिपल छै और एहि तरह सबसँ जे छै से हुनकर सबके प्रतिभाके उजागर होइ छै, प्रतिभा हुनकर सबके बाहर निकलै छै। और प्रखंड पहिले विद्यालय स्तरीय, विद्यालय के बाद पंचायत स्तरीय, पंचायत के बाद प्रखंड स्तरीय, एहि वेबसँ जे छै से ओ सब आगू लगातार आगू बढ़ैके प्रयास करै छै। तऽ हुनका सबके जे सहयोगके एकटा प्लेटफॉर्मके मार्ग, एकटा रास्ताके जे जरूरत पड़ै छै, जे एहि प्रकारसँ हुनकर सबके एकटा रास्ता निर्धारित होइत रहलैए और रास्ता जे छै से लगातार सामने आबैत रहलैए। ताहि प्रकारसँ अगर हमसब जँ बात करी बेनीपुर प्रखंडके तऽ वर्तमानमे जे एखन विधायक जी छथि, बाबू अहाँ सब इम्हर घुसि जाउ कनि। वर्तमानमे जे एखन विधायक जी छथि प्रोफेसर विनय चौधरी जी, जँ हुनकर हमसब बात करी तऽ एहिसँ पूर्व जे छै से पत्रकार सेहो रहलथि यऽ, प्रोफेसर पर पद पर सेहो रहलथि यऽ। तऽ ओ अगर प्रतिभाके जँ हमसब बात करी तऽ ओ सब जे छै से लगातार प्रतिभाके उजागर करऽके प्रयास करै छथि। और ताहि बीचमे छै से आइ देखबे केलियै जे मुख्य अतिथिके रूपमे एहि जगह पर मे आयल छलथि यऽ और एहि प्रकारसँ ओहि सबटा चीजके जे छै से लगातार ओ सब उजागर करैत रहलथि यऽ। जँ आओर विशेष जँ विकासक बात करी तऽ विकास हालाँकि विकास तऽ नहि किछु भऽ रहल छै। आओर एहि सब नाम पर मे छै से इहो बता दी जे एहि सब नाम पर मे फंडिंग तऽ बहुत भेल हेतै, बहुत रास भेल हेतै, लेकिन तकरा बावजूद फायदा की होइ छै से, लेकिन एखन तऽ फिलहालमे अगर हमसब बात करी तऽ जतेक भी बच्चा छै हुनकर सबके उत्साह तऽ बढ़ाओल जा रहल छै। एहि वेबसँ एहि तरीकासँ जे छै से हुनकर सबके उत्साह लगातार बढ़ेबाक जे छै से प्रयास तऽ भऽ रहल छै। प्रखंड स्तरीय एखन जे छै से ई आयोजन छै और एहि आयोजनमे विभिन्न विद्यालयके बच्चा सब भाग लेने छलखिन, जे विजेता हेता, प्रथम द्वितीय तृतीय पुरस्कारके हकदार हेता, हुनका सबके जे छै से पुरस्कार वितरण कयल जायत, जाहिसँ एकटा बच्चामे जे छै से आगू बढ़ैके ललक अपना ओर आकर्षित करै छै, जाहिसँ बच्चा जे छै से लगातार आगू बढ़बाक लेल अपन प्रयास करै छथि। और सामने देख रहल छियै जे सामने पूरा तैयारी भऽ गेल छै जे बालिका सब जे छै से मानि लिअ एहिठमा एहि ट्रैक पर मे एखन 60 मीटर के जे ई दौड़ के दौड़ हेतै। तऽ दौड़के लेल ओसभ जे छै से पूरा तैयार भऽ चुकल छथि। आब सरके जे छै से 1 2 3 कहैत देरी ओसभ जे छै से दौड़नाइ चालू कऽ देता। ओसभ जे छै से दौड़नाइ चालू कऽ देता। आओर हम सहभागीके कहबनि जे लगातार ओ फोकस केने रहथि जे जे प्रकारसँ बता दी जे जे प्रकारसँ बता दी जे एक समय छलै जे देखल जाइ छलै जे लड़का सब क्षेत्रमे आगू रहै छलनि, लेकिन वएह चीज बता दी जे लड़कियो आब कोनो क्षेत्रमे कम नहि छै। सरके जे छै से गिनतीके काउंटडाउन शुरू भऽ चुकल छै। आब लड़की सब जे छै से दौड़नाइ चालू करथिन आओर ओ हमसब लगातार अहाँके देखेबाक प्रयास करब। आओर एहि प्रकारसँ बच्चाके प्रोत्साहन प्रत्येक विद्यालयमे हेबाक चाही। विसिल बाजि चुकल छै, देख रहल छै सबटा बच्चा जे छै से दौड़ रहल छथि आओर जे एहिमे विजेता हेतथि हुनकर सबके जे छै से हुनका सबके पुरस्कार वितरण कयल जायत। आओर ई एकटा खुशी आ उल्लासक ई ओ जे छै से एहि जगह परमे ई पल छै आओर एहि पलमे जे छै से सब गोटा सम्मोहित छथि। सब गोटा एहिठमा जे छै से खूब रास भीड़ जुटल छै आओर दर्शकके रूपमे जे छै से बहुतो किछु बच्चा भाग लेने छथि आओर कि आओर जतेक भी बच्चा सब छथि से एहि जगह परमे देखऽके लेल उपस्थित भेल छथि। आओर ई एकटा जे छै से सिर्फ प्रखंड स्तरीय, एकरा पहिने जे छै से आब विद्यालय स्तरीय परमे सेहो जे छै से एकटाके प्रतिभा प्रत्येक साल हेबाक चाही, जाहिसँ बच्चाके जे छै से लगातार आगू बढ़ऽके मौका भेटतै। आ ओहिठमासँ जहन विद्यालयसँ ओ बच्चा आगू निकलै छै तकरा बाद ओकरा प्रखंड स्तरीय होइ ओहि आ सिर्फ ओहि इएह टा चीज नहि जे दौड़ेटा आओर अथिएमे नहि, सब किछुके हेबाक चाही। विद्यार्थीके जे छै से पढ़ऽ लिखऽमे ओ कोनो प्रकारे छथि, एकटा क्विज कॉन्ट्रैक्ट जे छै से परीक्षा हेबाक चाही। तकरा बाद खेल धूपमे, सङ्गीतमे, सब क्षेत्रमे जँ बच्चा हमर गामके बच्चा, बिहारके बच्चा, मिथिलाके बच्चा अगर आगू बढ़ै छै तऽ हमरा सबके लेल बहुत खुशीके बात हैत। आओर एहिके सङ्ग आब हमसब जे छै से आज्ञा लेब। जय मिथिला, जय मैथिली। आओर एकटा छोट छिन निवेदन करब जे एहि वीडियोके अहाँ सब गोटा अधिकसँ अधिक शेयर कऽ लिअ। जय मिथिला, जय मैथिली।